सबेर सकाल जेबै आ सबेर सकाल एबै। कतऽ गेल रहियै अहाँ? अरे मार्केट गेल छलियै। अहाँ तऽ हरदम एनाहिते मार्केट आ अहाँके कैला कथी डेली भऽ पर गेल? सबके रहैया। कनि पानि नहि मारि देबै से नहि हैत कथी भऽ पानि गेल? की मारि देबै? की हम भेल? जल्दी जल्दी अपने जल्दीमे छी। हम कहलहुँ जे अपन खाना कनिए बना लेब, ठीक छै? जल्दीमे छियै ने बात होइ छै हमरा ओतऽ। अरे एनाहिते थोड़े ने दिन दुनिया जायवला छै। की? अहाँ तऽ काम काज करबै नहि। हँ तब हम सोचलियै जे हम अपने करी। हम बात कऽ के आयल छी, ओ बजेलकै हँ एहिसँ। अगर हम नहि करबै तऽ अहाँ करबै? तऽ की करबै, भूखले रही? माथा दिमाग ठीक हँ? यऽ? माथा ठीक दिमाग यऽ? हमर ठीक यऽ, अहाँके नहि यऽ ठीक। आइ हमर अहाँके हम कते 6 महीना से हमर ठीक नहि, छओ महीना से अहाँके हम कहि रहल छी, यौ काम करू, काम करू। हँ देख देख मोगिया, बरमान देख मारबो। नहि करू, ठीक छै मतलब ने? हम नहि रहै छियै तऽ तू इएह जाइ छै उम्हर, जाइ छै उम्हर, जाइ हँ तऽ छै। जायब ने, करब नहि। अहाँके तऽ लुल्ही लागल यऽ। लुल्ही बढ़िया लागल। छी अहाँ बनल। नहि। बढ़िया बनल रहू, लेकिन घरक काज कऽ के राखू। अच्छा, हम घर करब और अहाँ जे छै बैग टांगि कऽ नौकरी तऽ जायब करबै? ने, नौकरी करब ने। खबरदार, हँ, बैसले खबरदार। बैसले पेट भरै छै ककरो? खबरदार। तोहर- खबरदार करै छी। गे मारि खेबा तू, बड़ मारि खेबा, बुझले? हँ। अखन तू हमरा हमरा से बिना पूछले तू नौकरी पे लागि गेल आब है। तऽ हैत की, बस कहलहुँ तऽ जे खाली हमरा मारब। ई तऽ हैत नहि जे लाज लागत जे हमर घरवाली जाइए नौकरी करै, हम अपने जाइ कमाउ कमाउ। ठीक छै। तैयो होइए? कोनो तैयो नौकरी नहि कपाल करऽ के छै। फुलैए? हम खुद नौकरी करब। हम अखन बात कऽ के आबि गेल छियै तऽ खुद आ की देख। नौकरी करबै? एते दिनसँ की कर सुतल नहि रहियै? हँ? सुतल नहि छलियै, बुझलियै? की करै छलियै? कथू करै छलियै तोरा बतबियौ? तू बतबियौ? हँ, बताबऽ लायक छै? किया ने तू बतेब? घरवाली छै, तू हमरा से पूछि के गेलै नौकरी करऽ? हैं, पूछि के गेलै जे हम करब तोरा ने? बतबियौ? दुख तकलीफ हैत तऽ ताकब नहि नौकरी? हँ, दुख तकलीफ तोरा होइ छौ, दुख तकलीफ तोरा होइ छौ, हमरा नहि होइए। तोरा खाली हमरा एगो बुझै हम छौ। दुखे काटैत रही? हँ। दुख तू काटै छै, हम नहि सब काटै दुख छियै। काटी हम। हैं? तू बुझै छी घरवला के दुख सुख बुझै छी? नहि बुझतियो तऽ कहिया छोड़ के चलि गेल रहितियो, लेकिन दुख सुख काटि काटि के केना इम्हर कतहु हम छी। इम्हर आबै तऽ मतलब तू हमरा छोड़ के चलि जैती, हम तऽ छोड़ दैतियो, सएह ने? हैं, तू मतलब एते एते सोचऽ लगले हैं? सोचब नहि तऽ? देख, हम मारबो। तऽ हमहूँ कहि नौकरी देलहुँ, के ठीक दिमाग छै जे ने? छै ने, नौकरी जे सोचे जे छै, ओ हटा दे दिमाग से। अहाँ मारू पीटू, जे किछु भी करू, हम बात कऽ के आयल छी, हम जेबे टा करबै, करब नहि काम। तऽ टांग तोड़ दै छियौ, तहन जइहे ना कऽ कऽ जइहे, बुझले? देखू, कहि देलहुँ, आइ पहिल दिन छी, ठीक छै? हमरा लेट भऽ पहिल जेतै। दिन जे छै ने, तऽ अहाँके जे छै पहिल दिन झाड़ू से निकालि दै छै। हैं, देख, जाके छौ, बुझले? तऽ हमेशा के लेल चलि जो, जो। की हमरा छै? हमरा हमेशा के लेल काम बिसरि करै जो। जाय, मेहनत कऽ के कमायब आ खायब। कमायब आ खायब? घरवाला मरि गेल छौ गे? हैं? कते कमा कऽ दऽ देने छियै ने। हँ, एहिसँ नीक रहै छै एकर हमरा मरि जाइत हेतै से हमरा तऽ नीक। हमरा मारऽ चाहै छै तू? मारऽ चाहै छै हमरा? मारऽ चाहै छै हमरा? हम अखने मरि जाउ? हैं? कि अखन धिया पुता के नहि देखलहुँ हँ, पोता सबके देखब? हैं? ओनाही सब चीज होइ छै, कमेनी खटेनी पर मे ओना नहि होइ छै। सब कमेबै, बुझले? कहिया कमेबै? जहिया कमेबै ने। दिनो के केओ ताकि कऽ देत? पुरोहित सन के, पंडित सन के दिन तका कऽ दी? कमेबै कमेबै खाली कहला से नहि होइ छै। 6 महीना से अहीं हमरा ललबाजी देखा रहल छी। ठीक छै, 6 महीना के देखा दऽ, 6 महीना आओर कर, आओर की कतऽ कम से से कम करबै? कर। कतऽ से करबै? घरमे फड़ै छै कि घरमे उपजै छै? उपजै नहि छै, फड़ै नहि छै, बुझले? जे कहि रहल छौ तोर घरवला छियौ, बुझले? घरवला छै तऽ बहुत महत्व देलहुँ घरवला के, लेकिन आब नहि देब। तू महत तू हमरा महत देल है? तू महत देल है हमरा? हैं, तू हमरा महत देल है? हमरा से बिना पूछले तू नौकरी पर लागि गेलै? हैं, आइ हम नहि अबिते तू हमरा की कहै छ? अहाँ घर के जे छै खाना बनाबू, हँ तऽ बर्तन बनेबैये धोबू, पड़त, हम जेबे करबै। तोहर साड़ी धोबू। हैं, इएह सब हम काम करियो? तऽ मौगी की वाला काम हम करबै? करियो? बाहर नहि काम करबै तऽ घरोमे काम नहि करबै? करबै नहि करबै? देख, हम नहि किछु कहऽ चाहै छियौ, नहि मारऽ चाहै छियौ, बुझलिही? एकटा बात कहि रहल छौ, नौकरी लगेल है, बुझले? हमरा दिक्कत होइया घरमे, हमरा बहुत दिक्कत होइया, हम काम करबे टा तऽ करब। हमर दिक्कत बुझै छै तू? की हमर ने दिक्कत दिक्कत बुझै बुझै छै? छी। अहाँ तऽ आबै छी कतौ से घुमि फिर कऽ, खाय लेल दऽ दै छी खाय लेल, पूछै छियै कतौ से छौ एलौ, कतौ घरमे की छौ नहि छौ? नहि पूछै पूछै छियै एको बेर? नहि पूछै छियौ? नहि, बड़ हैं? पूछै छियै। तऽ केना जिंदा लाज छै गे? लिहाज नहि होइया? हवा मे जिंदा लाज छै? लिहाज नहि यऽ हमरा कोनो लाज गत्तरमे? तोरा लाज छौ गे? सर समाज में हमर नाक कटि जायत, अखन बुझले? नहि नाक कटैया। हैं? जे विक्रम के कनिया दिव्या जे छै नौकरी करै छै अखन नहि आ कटैया। ओ मगियहबा भऽ कऽ जे छै घर में कनिया तऽ के छियै नुआ मोगिया हुआ छियै अहाँ। हम मौगिया छियै? मौगिया छियै हम? मौगिया छियै? हैं, मौगिया छियै हम? बोल, मौगिया छियै हम? तऽ छियै ने तऽ। मौगिया छियै? थर मौगी नहि तऽ। हम तऽ जेबे करबै नौकरी, जुबान करबे पे जे छै, करबै। हमरा जुबान पर दिक्कत लगाम होइया, दे। हमहूँ कमायब अपन। कऽ देतै तऽ क्या घर झगड़ा लगे हमर बाप बहुत देख लेलहुँ। देख हौ, एनाहिते गरमाएले हम। सीधे आबि जाइ छी, खटा के नहि आबि सकै छी? हैं? कथी भौजी है कि कथी भाबो देव भैंसुर? आबो होइए तऽ कतहु होइ। हँ। सीधे आबि जाइ छी आब। सीधे कि हम बमकले एलियै हन। जल्दी ले लो, की भऽ गेलो रे? एक बात हैं? बताबऽ, ई कुछ करे हाँ चाहे कतौ जाय आबे, ओइसे हमरा माने मतलब नहीं है। हाँ। हमरा कनिया के जाके कहलकन कि कि चलू हम काम काज करे जाइ छियै जे अहूँ नौकरी करू। बताउ तोरा कनिया के? हमरा कनिया के। हम निकम्मा नजर आबै छियै जे हमर कनिया जेतै काम करे? ठीक है। हम नहि कहलियै, हम जाइ छलियै, ठीक छै ने, ओहि रास्तासँ फेर हमरा कनिया भेटल छलै। हाँ। हमरा कहलकै कतऽ गेल छलखिन दीदी? तऽ हम कहलियै कि जे गेल रहियै अपना लेल काम ताकै लेल। तऽ ओ कहलकै जे हमरो बड़ तकलीफ होइए, हमहूँ जायब काम करब। बताबऽ, हमरा कनिया के तकलीफ होइए? कंपनी खोलल है। हम अपना कंपनी खोलियै, अपना कंपनीमे लगा रहल छियै। तू तऽ खुद बिगाड़ि अपना रहल छह, मोने दोसरो कहै छी। समाज के जे महिला सबके बिगाड़ि रहल हम नहि छी। कहलियै। हैं? अपन घरवाली के जाके पुछियौ, ठीक छै ने? छलियै फालतू के हमरा हँ घरमे नहि अहाँ आबय ई लगल। कहै छलियै कि हम अकेले जेबै काम करे से अहूँ चलब ने तऽ दू गोरा हम हमसब से नहि कहै छलियै, अकेले हमरा डर नहि होइए, हमरा भूत नहि खा हमर जेतै। कनिया, हमरा कनिया के कोनो तकलीफ? कमा कमा के रुपैआ तऽ हम दे कमा कमा के दै छी, कमा कमा के दैतियै तऽ हम तऽ जेबे नहि करितै, घरवाली कहबे नहि करितै। तू ओकरा के छी जे ओ कमाइ चोरी करे तऽ तऽ हम के के की छी? तऽ करे? हमरा हैं? अपने कहने रहै हिनकर कनिया, हम थोड़े ने कहने रहियै। कते दोसर झूठ बाजै घर छै। पूरा लागल। अपने कहल एते कहतो, बुझले बुझली ने? हैं, एते कहै एते जो हमरा जो ज्यादा लाज लागे ने, अपन घरवाली के बस में राखू, ठीक छै? बसे में है, बसे में है, लेकिन अहाँ चाहे छै कि बस में छी, नहीं बस में। ककरो हम भऽ जाए। बसे में छी। आइ हम काल्हि के के नहि कनिया कमाइ जे छै, छै के ने, नहि खटाइ छै? आइ काल्हि के कनिया कनिया नहि छै, घर वाला छै, आ घर वाला नहि, घर वाला नहि, कनिया छै, बुझली? आहो, नहि कमा खटा के जे देह से तऽ एते घर में लीला करे है, आ जहिया कमाए लगत अरे तहिया तऽ हमरा दशा घर में खूब हम्म, तांडव दशा कऽ देलकै। करब। बेसी एलहुँ। आबि गेलहुँ अथी कऽ हमरा की कहैया, अहाँ जे छै खाना बना ले, लऽ। बर्तन सब देखी ने, बर्तन सब रखने छी, इएह हम से जे छै नौकरी अनुमान करऽ जायब। इएह से अनुमान लगाबह कि आज तऽ करही ला जैतऽ चाहे करतऽ, पहिले ही दिन ड्रामा अयो अहाँ सब बर्तन अपना बासन। कनिया के बान्है के तऽ बान्हि लिअ, हमर माय, ठीक छै हमर ने? बन्हले है, हाँ, हमर बन्हले है। बन्हले है तऽ तखन किया हम जायब करब? हमर माय, हमर केओ रोक गार्जियन हाँ, नहि पढ़ल छी लिखल अहाँ। छलै ने, अपना समय में पाँचवीं छेबे पास छल। छलियै। हँ, तोहर माय ही एक बुझा गाँव के चौथी पाँचवीं तऽ पास सबसे छलियै। हमरा माय के जे छै नौकरी लागऽ वाला, से हमर बाप नहि लगेलकै सरकारी अपना नौकरी। आपके माय सीधा बाप है नहि कि लगेलकै, ओहि औरत टाइममे काम सस्ता छलै सब चीज, आइ जेहन आइ छै ने महगाइ, ओहन ए नहि भौजी, छलै। भौजी। आ बाप कमाइ छल। अच्छा, कुछो महंगा है चाहे सस्ता है, आ एगो घर बात में मिला कहू, रखा। एक अगर अहाँ नीक लोक रहितियै ने हाँ। तऽ नीक शिक्षा दैतियै, अहाँ कहितियै जे तू किया नहि काम करै छह? ओ। हाँ? देखियो, हमरा के खानदानिये लगल है, हमरा खानदान में आज तक औरत घर नहि से खाली निकलले नहि हन नहीं। कमाउ नहि खटाउ, खानदान के लऽ कऽ जीबू, नाम लऽ लऽ कऽ हमर खानदान गई। एहन छल, हमर खाना में की कमी भऽ रहल है हमरा घरवाली के से बर्तन तऽ दै अपना छियै? अहाँ घरवाली के नहि कमी भऽ रहल तऽ अपना घरवाली के देखियौ कनि यौ। हाँ? हाँ, तऽ अहाँ कहै वाला के हम नहि हमरा कहलहुँ। गुस्सा ठंडा देलियै। कहियो घरवाली के गंगा जल के बोतल उठा के शपथ खायब, ठीक छै ने? देखै। अच्छा, हम नहि छोटा छोटा बात कहलियै। ला गंगा जल के कहियो बोतल उठा नहि तऽ तखन आबि जायत ककरो अंगनामे सुन, ओकरा झूठ- देखि लेब। चल निकालू, कोनो बात नहि, नहि हिनकर कनिया भेलो, सच बाजलियै, गलती हम भेलो, झूठ तऽ अपना बाजै कनिया के एक्सेप्ट किया नहीं करे? तोरो कनिया बासल छौ, एहि बात के मान। कहते हमर कनिया बसल गाँवे गाँव जाए है, घरे घरे गाँवे जाए गाँवे है। नहि जाइ नहि, छै, हम हमरा तऽ कनिया घरे के घरे कहने जाइ हेतौ, छियै तैं ने। कहने हेतौ। घरे घरे हैं? जाइ ई छियै। अगना गेल छल, अभी झूठ बजे ई अगना जा हम अंगना फेकल जाइ अंगना छै। गेलै, एकटा बात बता तऽ, चल अंगना गेल, तू अखन हमरा अंगना आयल है, हाँ तू हमरा के बारे चल चोरी करऽ जाइ छी, हमरा मोन हेतै तखने हम ने जेबै? भूखो फेकल हैं? जाइ छियै। हाँ। तोहर कनिया कहने हेतै या हमरे कनिया कहने हेतै? हाँ। हम नहि कहलियै। तोरो ई कनिया बात हम बहसल माने छल, लेकिन ई कहल के तब ने कनि मोन बढ़ले ओकर हो। हम नहि कहलियै, जे एतै ठीक छै। तऽ तब कहि घरवाली देबही, के शपथ खाइ लए जे कहियौ। तोरा करऽ के हेतौ से करिहे, एकरा तऽ हम टंगरी तोड़ि देबै, ई जे तऽ नौकरी करतै। हाँ, तऽ से समझा ला अपन जाय है चाहे अपन कुछो करे। घरवाली के समझा लिअ। हमर तऽ कहियो समझले है। कहियो तऽ नूने सब रोटी- गंगा जल हमर समझले है, बुझलियै कि नूने नहि? रोटी खा ई तऽ के बुझियौ हम गुस्सा जायब शांत नहि हो जेतै, नहि तऽ हम तऽ अग्नि में तांडव कऽ दी।